संविधान बनाबक लेल आ मात्र 3 दिन बाकी। शांति आ संविधानक लेल संचार अभियान। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनो जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। बन्दक क्रम में आंदोलनकारी आ व्यापारी बीच झड़प, मोर्चाक 3टा मोटरसाइकिल जराओल गेल। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के 7 दिन भीतर अदालत में उपस्थित होबत सर्वोच्चक आदेश। जनकपुर अंचल अस्पताल में प्रसूति गृह में डॉक्टर के अभाव में शल्यक्रिया बंद। लगातार बंदक कारण सर्वसाधारण मार्का में पेट्रोल प्रति लीटर 150 रुपया के दर से खुलेआम बिक्री वितरण भ रहल। संविधान सभा के म्याद थप प्रक्रिया अगाडि नै बढ़ावत सर्वोच्च अदालत देलक आदेश। बृहत मधेसी मोर्चाक बन्दक क्रम में जनकपुर में आंदोलनकारी आ व्यापारी बीच झड़प भेल अछि। साँझ में नगर परिक्रमा कर रहल जुलूस में सहभागी मोर्चा के कार्यकर्ता स्थानीय व्यापारी बीच जानकी मंदिर अजनक चौक के बीच में झड़प भेल प्रत्यक्षदर्शी सब जनौलक अछि। व्यापारी आ आंदोलनकारी बीच शिवचौक में झड़प चलि रहल समय में एकटा समूह आंदोलनकारी सबक 3टा मोटरसाइकिल जरा देलक अछि। गोपाल धर्मशाला में पार्किंग क क राखल गेल मोर्चा के 3टा मोटरसाइकिल जरि क पूर्णरूपेण नष्ट भ गेल अछि। एकजनी में ज 3 प 38 19 नम्बर तथा 2टा नम्बर खुजन नहि सकल मोटरसाइकिल जरि क नष्ट भेल अछि। घटना में फोरम नेपालक धुमसाक अध्यक्ष चंदेश्वर महतो, कोषाध्यक्ष लालजी शरण यादव तथा मोर्चा कार्यकर्ता सुदीप यादव के मोटरसाइकिल जरि क नष्ट भेल आ करीब 8-9टा मोटरसाइकिल में तोड़फोड़ सेहो केने फोरम लोकतांत्रिक धुमसाक उपाध्यक्ष महाशंकर ठाकुर जानकारी देलनि अछि। साँझ में रैली निकालऽ सँ पहिने बृहत मधेसी मोर्चा के नेता एवं कार्यकर्ता सब गोपाल धर्मशाला में मोटरसाइकिल पार्किंग क क रखने छलैक। एम्हर पार्किंग क क राखल गेल मोटरसाइकिल में आगि लगाबऽ के निंदनीय आपराधिक काज रहल कहैत मोर्चा घटना के भर्त्सना केलक अछि। संगहि एहि घटना के विरोध में काल्हि और सशक्त आंदोलन करे के निर्णय कयल गेल ठाकुर जानकारी देलनि अछि। एहि बीच मोर्चाक सम्पन्न बैसार सँ दोषी के अविलंब पकड़ाव क कड़ा से कड़ा कार्रवाई के मांग कयल गेल अछि। यदि दोषी के कार्रवाई नहि भेल त एहि सँ उत्पन्न परिस्थिति के जिम्मेवार स्वयं स्थानीय प्रशासन हैत मोर्चा चेतावनी देलक अछि। संगहि काल्हि थप सशक्त शक्ति प्रदर्शन करबाक मोर्चा जनौलक अछि। संभावित घटना के मध्यनजर क जनकपुरक चौक चौक पर व्यापक सुरक्षाकर्मी परिचालन कयल गेल अछि। एम्हर घटनाक बाद व्यापारी शिवशंकर हीरा के नेतृत्वक व्यापारी सबक जुलूस जनक चौक, शिव चौक, भानु चौक सहितक नगर के विभिन्न भाग के परिक्रमा करैत उद्योग वाणिज्य संघ के कड़ा विरोध केने छल। संविधान सभा के समय थप कर के ल क अदालत के अवहेलना केने कहैत सर्वोच्च अदालत प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के 7 दिन भीतर अदालत में उपस्थित होबा आदेश देने अछि। न्यायाधीश कल्याण श्रेष्ठ के एकल इजलास सँ समय थपनाई विशेष इजलास के आदेश के व्यवस्था करैत समय थप कर के प्रक्रिया अगाडि बढ़ौने प्रधानमंत्री आ कानून मंत्री के दोषी ठहर केने अछि। 2068 अघन 9 गते विशेष इजलास सँ 2069 साल जेठ 14 के बाद समय थप कर के नहि मिलत आदेश देने छल। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के 7 दिन भीतर अदालत में उपस्थित होबा आदेश देने सर्वोच्चक सहप्रवक्ता हेमन्त रावल जानकारी देलनि अछि। समय थप करे के प्रक्रिया अगाडि बढ़ाकर अदालत के अवहेलना केने कहैत परल रिट ऊपर के सुनवाई करे सर्वोच्च एहन आदेश देने अछि। सर्वोच्च जेठ 14 भीतर संविधान हलाबऽ के आ आबऽ नहि सकल त संविधान सभा के समय स्वतः समाप्त भेलाक कारण अन्य विकल्प अपनाबऽ आदेश देने छल। सर्लाहीक परवानीपुर में रहल अस्थायी प्रहरी चौकी के हवलदार स्थानीय एक युवा के मारपीट केने अछि। मदिरा सेवन क क हवलदारक पिटाई से युवा घायल भेल अछि। मारपीट सँ परवानीपुर 3 के 17 वर्षक रमेश थापा के शरीर भरि नीलजाम रहल स्थानीय बासिन्दा बतौने अछि। थापा के एखन स्थानीय स्वास्थ्य केन्द्र में उपचार भ रहल अछि। एहि बीच माइटक धस्ता में पड़ि क महोत्तरी के सोनामाई में आइ भोर एक बालिका के जान गेल अछि। घर निपला माइट खनऽ के क्रम में धस्ता में पड़ि क महोत्तरी सोनामाई 1 के लालू यादव के 12 वर्षीय बेटी ममता कुमारी यादव के जान गेल अछि। अपन माय संग भोर करीब 8 बजे 20 घर निप अला माइट लेबऽ गेल समय सोनामाई चोरने गेल ममता के खदिया में पड़ि क माइट खनि रहल समय अचानक ऊपर सँ खसल धसना में पड़ि क यादव के घटनास्थल में जान गेल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जनौलक अछि। महोत्तरीक वरिष्ठ पत्रकार राम स्वरूप प्रसाद शाह बीए के धर्मपत्नी राम सखी देवी के 73 वर्षक उमेर में आई निधन भऽ गेल छनि। जलेश्वर नगरपालिका वार्ड नंबर 6 साहुजी टोल स्थित घर में रहैत आयल शाह के बुधदिन 81 श्वास प्रश्वास संबंध में समस्या उत्पन्न भेला बाद उपचारक लेल शान्ति कमिटी अस्पताल जलेश्वर पहुंचाओल गेल छल। ओतऽ उपचार संभव नहि भेला बाद थप उपचारक लेल जनकपुर पठाओल गेल छल। उपचार क्रम में आई दुपहर 2:10 में हुनक मृत्यु भेल। पुत्र तथा नेपाल पत्रकार महासंघ महोत्तरी शाखा के सलाहकार विश्वेश्वर प्रसाद राजा जानकारी देने अछि। जनकपुर अंचल अस्पताल में प्रसूति गृह में डॉक्टर के अभाव से शल्यक्रिया बंद भेल अछि। थप जानकारी के संग सहकर्मी मंदाकिनी कर्ण के एक रिपोर्ट। चिकित्सक की लापरवाही के कारण एकटा महिला की मृत्यु भेल कहैत पीड़ित परिवारजनक तरफ से आरोप लगाओल गेलाक बाद जनकपुर अंचल अस्पताल शल्यक्रिया बंद केलक अछि। विगत 7 गते एकटा प्रसूति महिला की शल्यक्रिया केनिहार चिकित्सक डॉक्टर सुरेन्द्र कर्णक लापरवाही से मृत्यु भेल कहैत महिलाक परिवारजनक तरफ से आरोप लगाओल गेलाक बाद उत्पन्न विवाद के बाद अंचल अस्पताल में शल्यक्रिया बंद भेल अछि। महिलाक मृत्यु के घटना पश्चात शल्यक्रिया करैत आयल चिकित्सक कर्ण अस्पताल नहि आबि रहलाक कारणे शल्यक्रिया बंद भेल जनकपुर अंचल अस्पतालक प्रमुख डाक्टर रामाशंकर ठाकुर बतौलनि अछि। मेनली त हाम्रो 3टा डाक्टर एउटा धीरेन्द्र कुमार शाह, धीरेन्द्र शाह डाक्टर साहब उहाँको हात फ्र्याक्चर करिब 15 दिन अगाडि भएको छ र अर्को चाहिँ हाम्रो विजय कुमार सिंह डाक्टर साहब एकजना, दुईजना र सुरेन्द्र डाक्टर साहब 3जना यहाँ पहिलेदेखि नै कार्यरत हुनुहुन्छ र 3जना अपरेसन गर्ने नै 3जना हो र धीरेन्द्र डाक्टर साहब र सुरेन्द्र डाक्टर साहब एब्सेन्ट भएपछि एक्लै हाम्रो के भन्छ विजय डाक्टरले एक्लै अब 24 घण्टा 7 दिन महिना दिन गर्न त सम्भव नै हुँदैन। दिनको प्राय डेलिभरी हाम्रो 40 देखि 50वटा हुन्छ, अपरेसन नै झन्डै 10वटा हुन्छ, 8 देखि 10 डेली भइरहेछ। अब एकजना डाक्टरले भ्याउनु त एकदम गाह्रो गाह्रो भएर अब कसरी गर्ने। प्रत्येक दिन कम से कम प्रसूति तर्फ 10टा शल्यक्रिया होइत आयल अंचल अस्पताल में चिकित्सक नहीं रहला सँ बीमारी सब पैघ मार्का में पड़ल अछि। अस्पताल में चिकित्सक के अभाव रहला कारण शल्यक्रिया बंद कयल गेल उल्लेख करैत यही विषय में मंत्रालय की जानकारी करा देल गेल प्रमुख ठाकुर बतौलनि अछि। ओ मंत्रालय के नियमित संपर्क में रहल आ चिकित्सक उपलब्ध होइते फिर से शल्यक्रिया शुरू हेतैक ठाकुर जानकारी देलनि। प्रसूति शल्यक्रिया लेल कर्ण सहित कुल 3टा चिकित्सक में से एकटा चिकित्सक अस्वस्थता के कारण छुट्टी में रहल आ कर्णक अनुपस्थिति में मात्र एकटा चिकित्सक से शल्यक्रिया संभव नहीं रहल हुनकर कहब छलनि। म पनि मन्त्रालयबाट खबर गरिरहेको छु कि एटलिस्ट डेलिभरी गराउने सिएस गर्नु 2जना डाक्टर जसरी भए पनि यो डिजिओ गरेको भए पनि एमडी गरेको भए पनि सचिवसँग पनि कुरा गरे आज र हाम्रो सहसचिवसँग पनि कुरा गरे कि जहाँबाट जसरी भए पनि हाम्रो कहाँ सेवा बन्द भइरहेछ, जसरी भए पनि 2टा डाक्टर पठाइदिनुहोस् भनेर। एम्हर शल्यक्रिया के क्रम में महिला के पेशाब नली कटौला से मृत्यु भेल खबर के ठाकुर खंडन करैत निधन के और कारण सेहो भ सकैत अछि दावा केलनि। शल्यक्रिया के क्रम में महिला के पेशाब नली नहि कटाओल रहैक आ हुनकर निधन कोन कारण से भेलैक ई जांच के विषय छैक हुनकर कहब छलनि। महिला के मृत्यु शल्यक्रिया के क्रम में पेशाब नली कटौला से भेल रहैक बताओल जा रहल अछि। महिला की शल्यक्रिया से पहिने चिकित्सक कर्ण शल्यक्रिया जटिल रहल कहैत शल्यक्रिया करबा से इनकार केने रहथिन। जनकपुर अंचल अस्पताल में कार्यरत चिकित्सक डॉक्टर धीरेन्द्र शाहक नातेदार ओहि महिलाक शल्यक्रिया कर्ण चिकित्सक शाहक दबाव से हुनकर उपस्थिति में केने ठाकुर स्पष्ट केलनि अछि। यो वास्तवमा 24 घण्टा पछि भएको हो हैन, इमिडिएटली। र एउटा अर्को मार्किङ पोइन्ट के छ भने डाक्टर धीरेन्द्र कुमार शाह, धीरेन्द्र शाह डाक्टर भनौँ न, उहाँको बा पनि भतिजी हो, अलि नजिकैको रिलेटिभमा। र सुरेन्द्र कुमार डाक्टर साहबले होइन यो एकदम मोटो छ हैन, ब्लड पनि राम्रो छैन, पनि सुनिएको छ भनेर रिक्वेस्ट गर्नु नगर्ने भनेर डाक्टर साहब एकदम अलिकति माथि धरान कि अर्को ठाउँमा लिएर जानु त्यो हुँदैन, एकदम उहाँको पुरो पुरो पेट फुलिरहेछ, एकै पेट निस्किरहेछ, खुट्टा पनि सुनिरहेछ, ब्लड पनि बढिरहेछ, यहाँ नगराउनुहोस्, बरु बाइक लिएर जानुहोस् भनेर सुरेन्द्र डाक्टरले धीरेन्द्र डाक्टरलाई भन्नुभयो। तर धीरेन्द्र डाक्टरले होइन म पनि त यहीँ थिएँ नि, गर्नुहोस् न, अप्ठ्यारो हुँदैन, हुन्छ स्वाभाविक नर्मल वेमा गर्नु हो। आफ्टर 1 बजेपछि भनौँ न, अब पेट दुख्यो, सास अलिक नखाएर भयो, धुस्त पेट धुस्त भयो र अल अफ सडन भने मैले त्यहाँ सोच्दाखेरि अब डाक्टरहरू त्यहाँ हुनुहुन्छ, अब गोरा नेसनल पुग्नु भएको थियो, अल अफ सडन डेट भयो। त्यो बुढेसकाल भन्दा पनि अब कम्प्लिकेटेडहरू हुन्छ नि, इम्बोलिजम भइदियो, किनभने धेरै डाक्टर त आफै हुनुहुन्छ त्यहीँ। पेसाब त लास्ट लास्टसम्म त 400 एमएल निस्किया छ होइन, 9 बजेको 7 बजेको 400 छ, त्यसपछि 9 बजेको 700 एमएल छ, रेकर्डमै छ। यदि काटेको भए त कहाँबाट पेसाब आउँछ? आउने कुरै आउने होइन, एकदम टोटली रङ। चिकित्सक की लापरवाही के कारण बीमारी के मृत्यु भ रहल जनकपुर अंचल अस्पताल पर बेर बेर आरोप लगैत आबि रहल अछि। कम से कम बीमार सभक मृत्यु बीमार सभक लेल भगवानक रूप मानल गेल चिकित्सक सभक लापरवाही के कारण नहि, हमरा सभक अपेक्षा यह अछि। संगहि यही घटना के सत्य तथ्य सेहो जल्दी सार्वजनिक अबोक सम्पूर्ण सर्वसाधारण अपेक्षा करैत अछि। जानकी एफएमक लेल मन्दाकिनी कर्ण। सर्वोच्च अदालत संविधान सभा की म्याद थप प्रक्रिया अगाडि नै बढ़ावा के अंतिम आदेश देने अछि। संविधान सभा की म्याद थप 3 महीना थप सरकार दर्ता कराउने अंतिम संविधान संशोधन विधेयक विरूद्ध अपील के सुनवाई कर प्रधान न्यायाधीश खिलराज रेग्मी के एकल इजलास पर म्याद थप के प्रक्रिया त्रुटिपूर्ण देखल गेल संविधान प्रक्रिया यथास्थिति में राखा आदेश देने छल। सर्वोच्च प्रवक्ता श्रीकान्त पौडेल पत्रकार सबसँग बातचीत करैत अंतरिम संविधान विपरीत आ त्रुटिपूर्ण देखल गेल अंतिम संविधान के तेरौं संशोधन प्रक्रिया यथास्थिति में राख अंतिम आदेश देने छल। सरकारक प्रस्ताव सर्वोच्च के फैसला आ संविधानक धारा 116 विपरीत रहल कहैत ओहि के बदर क अंतरिम संविधान संशोधन प्रक्रिया रोक मांग करैत 3टा रिट पड़ल छल। 3टा रिट के प्रधान न्यायाधीश रेग्मी के इजलास में पेश कयल गेल छल। सरकार मंगल दिन मात्र संविधान सभा के म्याद 3 महीना थप अंतिम संविधान के तेरौं संशोधन विधेयक संसद सचिवालय में दर्ता कराउने छल। बीतल मंगिर 9 गते संविधान सभा के म्याद अंतिम बेर 6 महीना थप अनुमति दिने सर्वोच्च अदालत थपल गेल समय में संविधान नै बनल त संविधान सभा स्वतः विघटन हयत आ जनमत संग्रह वा फेर से निर्वाचन कर आदेश देने छल। सर्वोच्च फैसला विरूद्ध सरकार आ संसद सचिवालय दिने पूर्णावलोकन के निवेदन के समेत सर्वोच्च अस्वीकार करैत म्याद थप के कानूनी बात बंद कर देने छल। एहिबीच संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा सर्वोच्चक एहि फैसला के बाद राज्य पुनर्संरचना आयोग आ राज्य पुनर्संरचना समिति के प्रस्ताव ऊपर दृढ़तापूर्वक आगू बढ़बाक निर्णय कयलक अछि। राज्य पुनर्संरचना के संबंध में मोर्चा दलित जनजाति आदिवासी मधेसी सबके एक संग जुट भऽ कऽ आगू बढ़ के निर्णय कयलक अछि। बृहत मधेसी मोर्चा आह्वान कयने अनिश्चितकालीन बंद के 7म दिन आइ सेहो धनुषा लगायत तराईक विभिन्न जिला के जनजीवन प्रभावित रहल। पछिल्का 6 दिन से लगातार रूपेण बजार, कल कारखाना, सवारी साधन सब बंद भेला सँ जनजीवन कसकर बनैत जा रहल अछि। बंदक मार प्रत्यक्ष रूप सँ कम आय स्रोत रहल आम जनता पर पड़ल अछि। बंदक कारण एखन जनकपुर में पेट्रोल प्रति लीटर 150 रुपया के दर सँ भेट रहल अछि। प्रति लीटर 119 रुपया के दर सँ पहुंचा वाला पेट्रोल जनकपुरक विभिन्न किराना दोकान सब में 150 रुपया प्रति लीटर के दर सँ खुलेआम बिक्री वितरण भऽ रहल अछि। व्यापारी सभक अनुसार अपने सब प्रति लीटर 125 रुपया के दर सँ पेट्रोल पंप सँ पेट्रोल किनका लाय वाला कारणे 150 रुपये बेच रहल बतौने अछि। जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 1 रहनिहार सूरज यादवक अनुसार प्रति लीटर 150 रुपया के दर सँ खुलेआम बिक्री वितरण भऽ रहला बादो प्रशासन मूक दर्शक बनल अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 39 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। बन्दक क्रम में आंदोलनकारी आ व्यापारी बीच झड़प, मोर्चाक 3टा मोटरसाइकिल जराओल गेल। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के 7 दिन भीतर अदालत में उपस्थित होबा सर्वोच्चक आदेश। जनकपुर अंचल अस्पताल में प्रसूति गृह में डॉक्टर के अभाव में शल्यक्रिया बंद। लगातार बंदक कारण सब मार्का में पेट्रोल प्रति लीटर 150 रुपया के दर सँ बिक्री वितरण भऽ रहल। आ संविधान सभा के म्याद थप प्रक्रिया अगाडि नै बढ़ाब सर्वोच्च अदालत देलक आदेश। एक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा साहब समाचार दूसर बुझिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताधरि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभ राति। अरे भाई की सुनू? कर सुनू आजा हट कर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी अभियान सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात रहिता सुनू। जानकी अभियान सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात रहिता सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।